बाप रे बाप, ऐ देखी तऽ कते साँझ पड़ि गेलै रे। मंगला, कोन पार्टी लंग तू बजा कऽ लऽ एला हमरा? आँय, बुझक तऽ पाइ बौआ लागि जेतै ओकरा। अरे बुझि तऽ जाही। पाइ लऽ लेब, कैला दिक्कत करै छी? आँय, एते तऽ पाइ लेबे करबै 3 ने। घंटा से बैठल छै, जब 3 बुझियौ घंटा कि से। जमीन पर पहुँच गेलियै तऽ अहाँके बिल बनि गेल, कोन दिक्कत है? हाँ, तऽ हमरा कोन बात है? हाँ। हम तऽ पाइ लेबे टा करै बौआ, हम पाइ छोड़े वाला आदमी नहि छियै, कियाकि हमर सबके टाइमिंग चलै है आ 3 घंटा से बैठल छियै। तखन हम हमरा तरफ से गलती है? गलती ओ सब केलकै रहि है। गेलै, एखन तक नहि एली हन। चल ना, आइए तऽ चल ना तऽ आइ आगे तऽ आइ। हैया आयल हम। ये अमीन साहब। ये आयल। बैसल छियै यहाँ? अहाँ सब छियै दू आदमी? हाँ हाँ। आँय? हम भेलहुँ चुनालाल। हम झुनालाल, हाँ। ठीक है, ठीक है। सबसे पहले अपने सब जे है 5-5 हजार रुपया जमा करू। 5-5 हजार जमा करू, तकर बाद कोनो बात होत। अखन तक खेतियो ने नापी भेलै आ 5-5 हजार पहिले दऽ दू अहाँके? बाप के अलुआ नापी होत? आँय, बाप के अलुआ नापी होत? यो अहाँ जे दिन तका के एलियै हन अखनी साँझ क, साँझ में अबै नापी जोखी? बात ई है कि गुजारे वाला हम बिसरि गेल छलियै। उएह खोजे में लागि गेल छलियै। हमहूँ अमीन साहब बिसरि गेल छलियै, शिक्षक बिसरि गेल छलियै, खोजऽ लगा। हाँ, तऽ यहाँ एकरा सिक्सर मारि दियौ आ यहाँ चक्कू एकरा गोजारि दियौ। गोजारि दियै? ये सारा जब एतऽ मर्डर होय वाला बात छै तऽ तू किया कहला, किया कहला तू? अरे, हम की जान गेले कि दुनू भाई आपस में मर्डर कर रहले एक दूसरे एहन के। एहन मामला में हम अबै छी, अबै छी एहन मामला में नापी जोखी वाला। हाँ, सीधे में के गोली मारि देबो। देखै छी, गोजारि देबो से। हरियाणा पड़े दुनू आदमी, गोजारि हरियाणा। देबो तोरा। देखियौ, नापी जोखी बाद में तोरा छोड़ि तू देबो। सब लड़ाई कर एले हन कि अमीन के बजा के तब बेसी करल? नहीं, नहीं, एकरा गोजारि देबो। हमरा घर वाला के जे बोलैया। मारि देबो साला के। देखै, छोड़ि देबो कपार। नापी जोखी करबा कि मार करबा? तू सब मार करबी? फीता, फीता गिरा। छोड़ दो, नहीं। फीता गिरा हुआ। एकरा सबके लऽ पहिले चल। पाइ ला, बिना पाइ के हम ए, नापी ई आदमी सब यौ, पहिले फीता गिरा पहिले फीता गिराओ। करत अहाँके। कथी के भीता? आधा आधी खेत के कऽ दियौ। अहाँ आधा आधी करू, करू जल्दी से। करू आधा आधी चलिए। अच्छा, ठीक है, आधे आधी न करे के बात है। हाँ। ठीक है, पकड़, लाओ, पकड़ै छी। मंगला, पकड़। एही चला। बढ़िया से लिअ। कऽ दियौ खेत के। झुना लाल। इधर या, इधर या, इधर या, पकड़ ढेपा पकड़। की करबै एकरा? बाप के नाम लऽ कऽ जे है ढेपा जुमा जुमा के के फेंकू दो, फेंक। ई देख। की बाजै छी यौ? अरे अहाँ फेंक ना। फेंकू ना। जुमा के फेंकू। बाप के नाम लऽ के? हाँ। बाप के नाम लऽ कऽ। लुकी देवी। फेंकू बाप के नाम लऽ कऽ। लुकी देवी। ए हे हे, ए लुखी देवी किया कहलिए? बाप के नाम कहलिए लिए ला। अरे, ई तऽ मेघ के नाम लऽ लेलकै लुखी देवी। फेंकू बाप के नाम लऽ कऽ। मुकद्दस। हाँ। ओता ढेला गिरलै। जा। भऽ गेलै। ओता ढेला गिर- खुटी गाड़ू, खुटी गाड़ू, ओतऽ खुटी गाड़ू ओता। खुटी गाड़ू। जाने छी खुटी। अरे भाई, ई कोन नापी भऽ रहल छै? आउ ने, हमरा जगह पर आउ, समझ जगह नहि पर। हो गेलै, अब तू इधर चल। मार भाई। चल तू इधर। हाय, हम खुटी मार। गाड़ू, खुटी गाड़ू, खुटी गाड़ू एते। हाँ, गाड़ू। चल। गाड़ू, गाड़ू। हाँ। खुटी गाड़ू। हाय, हम हाँ। देखा देखा। एता से आब एकरा दियौ ढेला। ढेपा। हाँ। पकड़ ढेपा। तू बाप के नाम लऽ कऽ ढेपा झुमा गे। कहाँ लऽ जाइ छी अहाँ? सीमा पर, सीमा पर रहू, सीमा पर। अतै। ढेपा ले, ढेपा ले। चलिए। आ बाप के नाम लऽ के फेंकू जुमा के। झुमा के फेंक, फेंक बाप के नाम लऽ कऽ। जुमा के फेकियै? हाँ। ओहिसँ की हेतै? आ फेंकू ना फेंक यहाँ। दली तू। आहा हा हा आ लुका दास। हाँ। चलू, चलू, जगह पर चलू। ओतऽ खुटी का। खुटी। खुटी का ओतऽ पर। खुट्टी उखाड़ू। खुटी ला, खुटी ला, खुटी खुटी ला। चलू। लबा जल्दी से। आओ। शॉर्टकट में ना फिर रखिए ना होय है। हैया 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 हैया। आता ठीक है। हाँ। चलो। गाड़ू। चल। चलू। अब नापी भऽ गेलै दुनू भाई के ना? देखियौ, दुनू भाई के भऽ गेलै। ओता जे खुटरी एकटा ये गरेलै, बात तऽ छूटे गेलै। अरे सुनू ना पहिले। ओता जे खुटरी गरेलै, वहां से ई खुटरी तक अहाँ के जमीन भऽ गेल आ ऊ खुटरी से ऊ आड़ि तक एकर ओकर जमीन जमीन भऽ भऽ गेलै। गेलै। अच्छा, ई बाकी जे विशेष बचि गेलै ऊ अमीन साहब के नाम से रजिस्टर हमरा करा नाम भाई से बाजै छी के यलुआ जमीन है हम बकवास की बाजि रहल छै। रजिस्ट्री हम अमीन के नाम से करी। Shut up, shut up. यानी सोन मगन बीजी में चल बीच में मसबे के की नाम शेर मठवा में जी में। जा, जा। अरे मठवा से ना में छी में से। लो अमीन साहब। ना सन माथा में दे दिया टेंशन। अमीन साहब। हैं? अरे, ई सब अंग्रेजी नहीं बुझै है, हिंदी में समझैयो या मैथिली में। ओ, मैथिली में। हाँ। अब आई एतऽ से जे बाकी जमीन भेलै ओ हमरा नाम से रजिस्ट्री हाय, होतै। तऽ यहाँ नाम से हम किया दियौ? हाय, अरे ई तऽ हमर बाप दादा के नाम से है ना, तऽ ई तऽ हमर भेलनि जमीन यौ। अब हमरा नाम से होतै। किया अहाँके नाम से? देखियौ, अमीन साहब ई के लड़का बजलिए पानी हन। वाली के भेलै? कोन? ई। ई तऽ ई हमरे बहू भेलै है अमीन साहब, निखाइ। लेकिन कनिया तोर तऽ बड़ चिकन हाँ, हो रे चुनालाल। आ, बड़ चिकन हो कनिया। कहलियौ की बौ, हमर लैहर चलि गेलै, बुझलही? ताहि दुआरे 3 दिन खातिर जे हमरा घर पर जाय दही। हाँ। बेचारी कनि दूध के गरम कऽ कऽ ओहिमे हरदी मिला कऽ हाँ। पियाओ देतै हाँ। आ करुआ तेल टपका कनि रख के ससारि देतै फट फट बहु हमारा रोग अहाँ के ससारा बात न बाजू अहाँ हमरा लग। अरे 5000 में 2000 रुपया कम कऽ देब। नहीं, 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 नहीं। 3000 रुपया लेब। ओहन हमरा नहीं कम करबाबै के बोझ- अहाँ जल्दी से बोझ- फीता गिराउ सब बढ़िया जकाँ आदमी एहन काज करै है 3000 मात्र लगै है का त- आय आ 2000 में कनिया दऽ दै ए देखै छियै गोजारे वाला सोझा हम गोजारि देब अखन। अच्छा, गोजारि छोड़ू, अमीर साहब, यहाँ नहीं दालि झगड़वा गलत, यहाँ नहीं पार्टी दालि गलत, है। झगड़वा यहाँ- पार्टी है। छोड़ू हटो, यहाँ नहीं दालि गलत। झगड़ाउआ पार्टी एहि सार के जमीन जे है दू हाथ एकरा जमीन में घुसिया दै हाँ, एकरा दिसन फीता गिरा देबै। ए झुना लाल। हाँ अमीन साहब। अहाँ के बहु कतऽ है? हमर बहु भैया छै। बाप रे बाप रे, मोट मलांग। एह एह ई की कर छै? देह में सटै छियै क्या यौ? सॉरी सॉरी सॉरी, गलती हो गया। आ, कहलियै की हाँ। तू ही अपना बहू के 3 दिन खातिर हमरा घर पर जा दही, बुझलही? हाँ। कनि करुआ तेल गरम कऽ कऽ, बुझलही, आ कनि डाँर के ससारि देतै, आ एहिके बाद जे है हमरा रख के सेहो ससारि बाप देतै। क्या हुआ बेटा, गोलियां मारि देब हम। की बुझल छी? कनिया हमर अहाँ लऽ जेबै। हैं? औ, 2000 कम भऽ जाय। हमरा नहि चाहिए 2000 कम अथी। हम अपना सै के ससरबे नहि करै छै, ई बुढ़बा के अथी ठोस। बड जाति नहि हे अमीन साहब, तऽ पाइ- अहाँ के बुते हैत कि नहि हैत? हैत कि नहि हैत? अरे पाइ अहाँके? दियौ ने भऽ पहिले। गेल, पाइ दिअ हमरा, पाइ पाइ दियौ ने, भऽ दिअ। गेलै ने। कथी के पाइ देबी? ओ भाइ, फीता गिराउ पहिले। अखन तक फीतो नहि गिरलै, नहि करी पाइ गिरलै। मांगैया। हाँ, हम चोरी सब करी उ कहाँ नहि जानी, देबै? हमर पाइ दिअ। अहाँ पाइ सबके दिअ। पाइ हम देब ने पहिने, तऽ हमरा नापी कऽ दिअ। अरे भऽ तऽ गेल एगो खुटरी यहाँ के, एगो खुटरी वहाँ, वहाँ देखियौ। पर। अरे तैयो चोरी करी गिरे के चाही ना यहाँ पे। जरी करी किना राति केना के जरी खसेबै? करी गिरे है। आ राति के जे खसेबै जरी करी तऽ हमरा इंची आ उ जे है फिट नहि बुझे अबै है, आँखि कमजोर है ना। तऽ आ जाउ। दिन रहितै तऽ जाउ, जाउ, देखतियै। जाउ अखन, अखन जाउ। लाउ, लाउ। कथी? पाइ लाउ, पाइ पैसा लाउ। किछु नहि मिलत। मारो बाँय, मार। बेसी ई हाय, बजा। हाय, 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 फ्री में आबै। फ्री में रुपैआ आबै। नापी हे, भेल हे, है। हाय, तोरा कोन कोन बात पाइ भेल? देलक? अमीर साहब के हाय, फेर कथी मारि देबै कथी सबके। फेर कह देलियै। सबको भोट मारि देबै। सीधा गोली हमर फेर से दोबारा कोनो लफड़ा तो अमीर साहब एतो नहि बंटवारा हाय, करतै, नहीं यार। हम लड़ाई होतै। जाउ आगू, हाय, जाउ। फेर हमरा नहि जमीन चाही। लफैया नहि कऽ देबो कहियो। जाउ, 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 जाउ। बाप के ए, लड़ुआ। अमीर साहब, एना करू, नक्शा से एकर जमीन के गैरमजरूआ घोषित कऽ दियौ। ला, या गैरमजरूआ किया करतै? गैरमजरूआ घोषित कऽ दियौ। गैरमजरूआ एतऽ घोषित। पंचायत भवन खोलि दियौ, बुझलियै? आ नहि तऽ कोनो वृद्धाश्रम, अनाथाश्रम खोलि दियौ। हाय, चूना लाल। हैया, पेल लिअ, पेल लिअ। जा, जा, मार भाई, सब चीज भैया। छै के। मार ताकरा उठा के बजा। जा, जा, जा। ए, हे, जा, मगला, मगला नहि। अमीन मा भाई, हैदो के नहीं आयल छै। केहन पागल है, केहन पागल है। बाप रे। चल तऽ सुन, भाग, भाग, चल तऽ सुन। चल, भाग, निकल। भाग, भाग। से आइ कपार फोड़ि देबो सबके। केहन छलै? ई अमीन छै, पैसा खाय वाला छै, ई सब पैसा खाय ठकरबा है, ठकरबा, पैसा चूसे वाला है। आय, वाला। सब के ओकरा कारण भेलै ने झगड़ा होय ने। पैसा सब की बजे चुनाव ई केलक हौ। सब आय, ओकरा सब कारण चीज भेलै। अपना में नहि तू केलक सबटा। अमीर के बजा अथी करौ। ल बैस के थाकि गेलौ। बाप रे बाप, कते पेड़ देलक ई अमीनमा आबि कते के। पेड़ देलक। बुझक या तऽ जमीन के फरिएबे नहि केलक आ पहिले 5000 रुपैआ मांगै छल। आँय, बुझक तऽ निकल के ठकै लए आयल 5000 छै। रुपैआ मांगलक, अच्छा केलकै। जे केला ने अहाँ घर वाला के ओहिसँ भेल गप। अहाँके बुझलियै घर कि वाला ने? के- अहाँ घर वाला ओहिसँ भेल गप। अहाँ जा दिया बुझै छियै की चुनाव यहाँ चलि के पाइ लगलै तऽ। ओ खेते में लड़बा की? आ बौआ, आ, तू दिया चलि जा, जा। हम तऽ जाइ छियै, राति भऽ गेला। जाउ, अहाँ चलि जाउ। भाईजी। हाँ। भाईजी यौ। की भेलै? बैस ओतऽ साइड में बैस। ले ने साइडे में छियै। हमर बहु भावो लगत ना। हाँ, बुझै छियै। अपना बहु लग जाउ ना। ठीक छै, ले। बाज, की बाजै के छौ? कहलहुँ भाईजी। हाँ। झूठो में अपना दुनू भैयारी मिल के झगड़ा झांटी केलहुँ। आँय, कोनो फायदा भेलै? ओहि उठम बजरा कऽ के कोनो फायदा नहि भेलै। ओहिसँ की फायदा मिललौ? अमीनो तऽ बजेलियै, कहलियै आधा आधी जमीन के बंटवारा कऽ लेबै, लेकिन कोइ फायदा भेलै? कोनो फायदा नहि, ई तू सात- खाली केले। तेहन दोगला चलि एलै अमीनमा की कहै पहिले पैसे दै लए। आँय, आ पैसा जे बुड़ि जेतै बुझक तऽ ढेपा फेका के कहूँ जमीन ना ना पाइ ना। ओ ठकनाइ भेलै, ठकै छलै। वएह बुझियौ ने अहाँ। कहलहुँ की भाईजी? हाँ। जे जेना चलै छलै पहिले हाँ। तेनाहिते चलै दियौ। हाँ, चलऽ दियौ, आओर बढ़िआँ बात छै। मिलान जते रोप अरे, तते नीक बात। एक फसल हम उपजा खेबै हाँ। तऽ दोसर फसल अहाँ उपजा खेब। ई की बाजै छी? आँय? ई की बाजै छी? आ नहि हेतै तऽ आधा आधी खेती के कऽ देबै अपने सब। अपना में मिल के आधे आधी कऽ ले। हाँ, आ आधा एक कत्ता अहाँ करब आ एक कत्ता हाँ, हम धान हाँ। रोपि देबै, की ठीक रहतै? हाँ, उ ठीक वएह रहतै। नीक रहतै, जते मिलजुल के रहब ओते अच्छा रहत। तऽ भाई, तऽ नहि। भाईजी, तऽ छोड़ू। जे गिला सिकवा हेतै से बिसरि जायब अहाँ जे भला बुरा गोस्सा पिता में कहि देलियै। कहली कि लड़ाई झगड़ा करे से कोनो फायदा कोनो नहीं फायदा है। नहीं। जते मिलजुल के रहब ओते नीक रहत। तऽ नहि। हाँ। एहि दुआरे बिसरि जायब जे हम तामस पित में कहि हमहूँ देलियै। जे कहि देलहुँ तामस में तू हम बिसरिये। हम तऽ सही बिसरि नहि गेलहुँ भाई। रखिए। हम हमहूँ बिसरि बिसरि गेलियै। झूठो में दुनू भैयारी झगड़ा लड़ाई कऽ लेलियै। हाँ, की मिललै? कुछ मिललै? कुछो नहि मिललै। अमीन वाला एलै तऽ कहै पहिले 5000 रुपैआ दिया। हाँ, आइयो पहिले हम ओकरा पाइए दऽ देबै कि जमीन बँटवारा भेलै नहि आ पहिले पाइ दऽ देबै? एहन काम कखनो नहि करब यौ। जते भाई भैयारी मिलजुल के रहब ओते बढ़िआँ। आ कोनो समस्या आबे घर परिवारमे, भाई भैयारीमे, तऽ अपने आपसमे मिलजुल के आ बात विचार कऽ कऽ समस्याके हल कऽ ली। एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमसब केने छलहुँ।